गे गे धान के उज्जर बर्तन कारी रहती तो हमरा कते दिक्कत होती है। जे जेहन हमर सास से हमरा कते मानदान करे है भगवान करे सब पुतौ सब के ओने सास मिले जे सेवा सत्कार करे कते चिकन सास है हमर। ये नहीं ये माथा के राजा कथी भेला कनिया कथी भेला? माये बड़ माथा बड़ भारी लोग त भारी लोग है त कैला जान पकड़ते हाथ धोबा नहीं हमरा बर्तन हम जाब के देह ठीक रहते त नहीं नहीं उठा मन ठीक रहते त काम काज होबे करते बैठाइए। बाप रे बाप जान पर बाजी लका के कही ह लागल कहि त गर्मी एते है पूरा माथा हाथ गुलगुला जाय हम जाइ छी बाथ में त हमरा चक्कर लगैत रहैया। सुतरा माये देखी त पूरा माथ कपार माये। हां हमरा सब के कुछ है त दवाई खाए के जरूरत नहीं है अहाँ सेवे तते करे छी कि ठीके भ जाय है। देखा तोरे ल क दुनिया है घर परिवार लागी लोक ओना करी है आ जैत देलिए ठीक भ गेलै त ओ त भगवान के कहै छी हमर पुतहुआ के हमर घर परिवार के कोनो दुख तकलीफ नहीं होई। पूरा गिद्दी सब दुखाइत होते हम जानै छियै ई सब सब हेतै। ए सुनू ना कथी हम जाइ छी खेत कोबी कमाबै ला। हां जल्दी आप खेत में या जाओ ना अपने कनिया के मन खराब है केना करै त छी हमरा अकेले थोड़ा हेतै होते कमायल। अच्छा जा साँझ पर क ले कोनो जबर नहीं त कनिका काले आराम कर ला बुझला जा घरे जा हम बर्तन मजि लै छी जा घर में मनुख रहे तब ना कोनो काम होइए। पहले हॉस्पिटल चलना काका गलती से भ गेलियो उठो न काका पूरा गोर सब में लगा ए काकी की भेलै काकी चली ना कथी भेलै काका के ठोकर मार देल कोठी बा के भैया के ए कनिया है ए कनिया कत के कत रोड पर चली ना देखे देखे बुढ़वा के ठोकर लागि गेलै एक्सीडेंट भेलै वो थोड़ी सके यात्री का क्या होय कथी होय कथी के के हटियो रहल होतै कि नै कथी भेलै के मारल के कोन बंगा पोता हमर बाबू के मारल के यहाँ मारल या काकी हम तो लागि गेली हम कहियो आदमी छी आ जाय बा के चलबै छी कि अनहर छी अहाँ मिस्टेक से लागि गेली मोछ पड़ल है मोछ पड़ल है यहाँ के देख कर रोड देख कर चला चाही ना नहीं है टूटल हल्का मोच पड़ल दुखाई दुखाई हल्का माय अस्पताल चलू न ल अस्पताल नहीं ल जाय पड़ते मालिश करबै ठीक भ जेतै जा जता से पूरा दिन सब देखबो त दवाई बीरो के सबके धरा ली त गाड़ी वाला सबके देखो कते निमन जाय काका धुनारे छलै चलैत के धुनारे अपना अंधुनारे नहीं चलबै छलै देख के गाड़ी हाथ है ना हेलमेट ना कुछ है हीरा वाले हीरा ठीक भाई चल ना घरे चल ना कहली कोबी में अखनी नहीं जाय के त बात नहीं बुझैया हमरा हमरा मार के धो दे चल ते गरम तेल करा के का ससै क्या कहैया जाय ला यहाँ के यार हमरा की त आबै पे या भाई है से आब हम बूढ़ भेल आब हम सकबे न करै छी अहाँके कोरा लऽ कऽ चलऽ मे आ ठेहुना तऽ फोड़ि लेलियै चल गरम पानि से कऽ कऽ सुसुम पानि से सेक देब करुआ तेल से ससारि देबै के कहै छी देही नहीं हमरा नहीं देखल जाइए चल झटकार के चल क्या कहैया जाय ला एतै है नस चढ़ल कथी भऽ गेलै ठीक भऽ जेतै ठीक भऽ जेतै चिंता नहीं कर 10 दिन बैठ तेल है रखने रह पूरा देह के कपड़ा खोलबै छी मालिश कऽ दै रास्ता में बढ़िया से चले के चाही ना हम बढ़िया से चल छलिए अब की त उतार होते बीच में भाग माना जे एतनी टा के शरीर में मात्रे मोर पड़लैया आ नहीं त कहन केहन त एक्सीडेंट में की सब की भ जाय हमरा त डर छला भ गेल ना बूढ़ हड्डी जे टूटे है त टूटे नहीं है देखै छै या ई जे है ई हड्डी से छिटै गेलै पक्का है ना ठीक भ 4 बार जी 5 बार जी कर रुक जाओ ठीक भ जाता है गरी तेल है माय तेहन मालिश करता है कि ठीक के भ जाते एक बाजी पिठिए पर चोट लागल है लाव ना कथी सब क लै छी अहाँ हमरा त कुछ नहीं फुराइए जा कनिया कनिका साग ताग बना यहाँ दुनू में बाप रे बाप रुकना सबके चोट लागल है हवा ओतै लागल एतै ना एतै ई ई भऽ गेलै शांत रहो शांत रहो चल के हम ससुर के ठीक कऽ दै छी आ यहाँ कथी छी ठीक भऽ जाए ठीक भऽ जाए तऽ अहाँ 10 दिन नहीं जाओ खेत पथार रहू घर में आ जाइ छी तऽ एगो चश्मा चेक करा कऽ लऽ लू आ देखियौ कोन गाड़ी अबैए कोन नहीं अपने बचि कऽ चल हरनो का मारले छलै से तऽ ओकरा आँखि ने मोतियाबिन छलैया कथी कहै छी हमरा ए खाना बनलै आइए एक हफ्ता भऽ गेल काका के ठोकर लगल हबा एको रति गेली घूर के ताक सही बात के हम बिसरि गेल छलियै वो तऽ चिन्हार छली तऽ छोड़ देल हां कलकतिया वाली का चिन्हार छल ते द्वारे एना करू ना हम बाद में खबी के जैसे आई हम भेट के कहबै छी हां जाओ जल्दी ल आ जल्दी चल आब काम है गे my गे my जा कन्या अइए न नाकेला बैठल छ जाय देली माई के भरमन हाउ कथी कहियो परेशान भ गेल छै सार बेटी जहिया से का मन खराब भेलै तहिया से दूर हमरा जे मन खराब भेल छलै तऽ कनिये मनी में हम संतुष्ट भऽ जाइ छलियै माई के मन खराब भेल है कतनो जोते छी कतनो सेवा करै छी तऽ नहीं मन संतुष्ट नहीं भेलै कनिये आरो कर मर जाइए पेराइत पेराइत परेशान भऽ गेल छी जातत रहै छी आ दम ने पुए तऽ मारै ये गे माई गे कथी करब का नहीं जतबै तऽ वो गे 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 माई गे दुनिया लागल के चलू नहीं तऽ कुटि देतै हां माई आबै छी कन्या ये या बुढ़बा ये मर गेलिए दैया लोग सब के रहे तऽ कते काम हम कऽ दै छियै या मर गेलियै या बताइए छोड़ि देबै हमाय हमाय कथी भेलै कथी भेलै माथा चढ़वा कही के तोरा मन खराब रहे तऽ हम ससारे छै गोड़ जोगरक भऽ गेलै गोड़ दाब गोड़ चटाइया माथा खाइया हे छी कही के मुड़ी दबा ना माथा उड़ल जाइया दबै छी उड़ल जाइया कंठ नहीं दुखाइया कंठ नहीं उड़ल जाए माई वो दबा देते एकरा सबके मन खराब रहे है खाने जाति देली पीछ देली खाना देली पीना देली ये चोनकी वाला हमरा नहीं सेवा हमरा सेवा कर बिना सेवा के हम छी कह के सेवा कर जात जात हमरा मन उड़ैया जात करते छियै तो यहाँ के मुँह लागल बजबे तो मन खराब में मुँह लागल बजबे बड़े सेवा कइने छियो हमरा जात है निमन सा जात कैला सेवा करैलिए हम पछताइ छी जैनती एहना होती तऽ हम सेवे नहीं करैतिए हमहु तऽ जे बीच में टांग में ठोकर लगलै ने तऽ हम नहीं करैती की मालूम ये ना हेतै ये कथी भन भनाइ जाइ है कथी भन भना जाइ सेवा करै छी दाँती वाला दाँती लगा देबौ हम दाँती लगा देबौ हमरा बीमारी है तऽ तो सब नहीं सेवा करबे तोरा हम ससार ये तोरे पकड़ तोरे पकड़ के मारबौ हम एखने जात हमरा बढ़िया से पंखा भोक बढ़िया से जात माई कहिया तक गई दैया के गर्मी लोग गर्मी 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 लगैया तोरा बुझै छी आइ ले माई हम तऽ माथा दबा की पंखा पंखा हो के खाथे खाथे माथा दबा ये ये बगहा लगैया यहाँ यन्ना काका खुरपी लहाथ लऽ कऽ कैला बढ़िया से ससारि ससारि कऽ ठेहुना में दर्द करैया ठीक हमर दुखबा के बुझते हमर दुखबा परानमा लऽ लेबौ हम हमरा तभी पढ़ लिखा हम बढ़िया बढ़िया से कहै छियौ दवाइ लाब दै छियौ तऽ कहै छी दवाइ नहि खेबै नहीं चाहिए हमरा सेवे से ठीक खाली सेवे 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 हम नहीं जइबे सेवा से मन से कर ना करै छियै मन से कर ना जात ना सेवा से नहीं होतै मेवा से हेतै माई बेसी नहीं बाज हमरा माथा घुमैया डॉक्टर के बोला धुआ ओइ डॉक्टर के तो बोलै बे रे टाटी वाला बौआ कटैया खाली जात ना तो हमरा ले जात जा त सेवा करै जाय जो माई ठीक लगे आराम लगे है ये धोछी गे हम तोरा सबके मन से सेवा करै छलुआ सच्चा दिल से जते छलिया पीछे छलिया तो त मन से हमरा सेवे न करै छै आराम भेली कि नहीं भेली से तोही बुझै छी बढ़िया से जा केकरो नहीं छोड़बौ हां पानी चढ़ा लू ना फेर पानी के बात करे यहाँ के कोनो के जोग रखने छै एगो गोर नहीं दबाइया कि जान गेलै कोन पठरू से बियाह भऽ गेल हमरा ऐसा निमन हाथी से कोई नहीं काका केना ठीक छै कहि के ठोकर जे हमरा मार दे तने हमरा सेवा करते आ नहि आइ हमरा सेवा करब पड़ते तोरा कारण से घर में आन नटंकी भेलै तोरा ठीक भऽ गेल हां ओकरा मन खराब काकी के मन खराब हां रे बौआ, रे बौआ, बड़े देह दुखाइया। ई मरकी वाला हमरा सेवा नहीं करैया, ओहि चलते हमरा मन केना देन करैया। या सेवा करू ना यार। काकी ओ गोर में छल चोट लागल, टूट टूट जतै। नहीं, हम ससार के ठीक कर देने छी, बढ़िया से जाता। ला काका तू तो ठीके भ गेलै ना। ला हम जाइ छी, हम अपन देखायल छली। या बढ़िया से करू ना यार। भाइजा करै छियै ना ता निमन से जातू ना बघा कैला करते छियै तैयो पीटैत रहै छियै। तो तोरा सबके हम नटने नाच नचा के धऽ देबू, नहीं तो हमरा सेवा मन से करे, सच्चा दिल से करे। आप कते मन से करबै? सुनलियै? सच्चा आप कते मन से करबै? तू हमरे को हमरा हमरा बुते नहीं ना ऐसे सेवा करबे ना करबे। तो ई अपने पड़ल ए ए तो सेवा केला मर सेवा वाली मर मरबे हम अखन त दैबे देबै। जाके सेवा नहीं करत, केहन के नहीं करत। एकरा सबके हम अथी से पाँच ससार के सेवा कैली आ नहीं करबे। हँसुआ लऽ कऽ हम दुनू गोरा के घेंट नहीं कटली तऽ फेर की नहीं।